ए सुरेंद्रा रे की भेलो मैं की भेलो दाई के जे है देखै ले कुटुम आबै है कन चमकी के बुझली ना से हमरा यादे नहीं छलै ठीके बतबै छियै तऽ सब जे है टेबल कुर्सी सब लगा दी सैत दही बुझली आ एम्हर जे है पानी तानी के हम व्यवस्था कऽ दै छियौ की बुझली असगरुआ छै घर पर पापा नहि हौ कन कऽ दै छियै के करतौ ठीक एगो है, तू हम कऽ छी दै तू है ने करबही हँ टेबल कुर्सी लगा दै छियै नाश्ता पानी लऽ के आबै छियै कतेक आदमी एतै से तऽ पते नहि हमरा चल दूगो तीन गो कुर्सी लगाए दै छियै दूगो तीन गो कुर्सी लगा देबै तऽ सब बैठ कऽ जेतै कम से कम समाजो आओर बैठतै एगो दूगो आदमी आ गेलै तऽ नाश्तो पानी लगा देबै। एतेक देर से इंतजार करै छियै एखन तक बतुहार नहि आयल है यौ सुलिंदर बाबू छियै आ गेलियै अहाँ के एतेक देर से इंतजार करै छलियै और सब कहाँ है अरे की कहू टेम्पू जे केने छलियै ने ओ लेट भऽ गेलै ओ दोसर भाड़ा मे चलि गेल छलै हन आउ ना आउ ना सब आदमी आयल छियै कुर्सी कुर्सी लऽ लियौ एगो एगो पानी चाय नाश्ता के व्यवस्था करवा वाह चाय नाश्ता लगा पानी दी सबसे पहले बैठू काका बैठू ने ये मैं बतुआ बतुआ सब आ गेल है नाश्तो पानी लगवा देबी से ने जल्दी जल्दी नाश्ता पानी लगवा दी तीनू गोटा से छै घर पर एलहो हाँ, घर पर है। बैठल है? बैठा लेलियै हन बाप रे नाश्तो पानी नहीं लागल है एखन तक ये बौआ के बुलाओ बौआ के बुलाओ ए सर जो पानि कहाँ जाइ छी जो पानि जे है कन पानि सब कुटुम सबके जे छै जल्दी पियाबऽ तऽ हाँ, जल्दी पिया बौआ हम नहीं रखे हैं हाँ बौआ ई गिलास लऽ के तू जो तऽ जो एक गिलास लऽ के जो तऽ हम नाश्ता के व्यवस्था करै छी बड्ड गरम छै एहि गरम मे आबैत आबैत की कहै छी कंठ सुखा गेल एकदम एगो और गिलास पानी होगो रास्ता में कोई दिक्कत परेशानी नहीं ना भेल एह, तत गर्म छै जे की कहू गाड़ी वाला से नहि तैयार होइ छल गाड़ियों वाला लेट कऽ देलकै तें हाँ। अहाँ इंतजार करे करे परेशान भऽ गेलियै कहियो अहाँ ने सब एलियै। बौआ के इएह गिलास के धो कऽ कते हुनका गरम जल दऽ देतै कए गो गिलास अनबै हाँ, से तऽ बात हँ एहिमे लऽ कऽ दऽ दियौ एहिमे चीनी उनी नहि ने घोरलियै ना, ना, हमरा चीनी नहि। डायबिटीज है चीनी नहीं सादा है ना सादा पानी है ठंडा पानी है। ठीक और है। बड़ा पानी। नहि छै ओहिमे जय चीनी हो नहि। प्रभु पानी तऽ बहुत नीक लागल अरे गर्मी में लोग जतेक परेशान रहे छै अखन गरम गरम एलो आ हा हा एतेक सुंदर पानि मिलल हम पीबऽ लए। बौआ गिलास सब लऽ जो की करबै? नाश्ता नाश्ता के व्यवस्था कर और घर परिवार सब ठीक ना हँ हँ सब ठीक छै ओहिमे कोनो चिंता वाला बात नहि छै बैसू ने अहाँ किया ठाढ़ छी अहूँ बैस जाउ अहाँके घर परिवार सब ठीक बाथरूम छै घर ने है हाँ एनी है कनि पेशाब उसाब करै छी। दाइ बौआ देखी देखी पगली के नीक लागै छै गे ये ई छोड़ नहीं ई हटा नहीं हटा ई सब हटा हमरा देह नहीं चाहत बुझलियै हम की कहै छी से बात सुन कथी कहै छी गे कहलियै कुटुम आयल हो कन देख ते ले तऽ तोरा कुटुम आयल है तऽ हम कथी करियै कुटुम के आँय कुटुम आयल है तऽ ओकरा हम जइयै आरती उतारे ला की आयल है आयल है तोरा देखे ला तऽ बियाह करबो तोरा के हमरा हाँ तोहर मोती मारे गेलो गे आगे दिन समय केहन है आगे तोरा हम पहिले मना कर छियो कि देखी आई भैया है कि हम सुनै छलियो भैया की कहे बोले 5 लाख रुपया मांगे है कुटुम बुझलिए एगो बुलेट गाड़ी आ 5 भरि सोना आ सुन तू डरिया आ कोना में पिंजरा में छुप के रहिया हम पुराना मॉडल के नहीं छी नया मॉडल के छी पढ़ल लिखल हम नहीं केकरो से डरे वाला छी बुझली कि नहीं ये आइ के जुग के जमाना तेहन है के ये आइ के जुग जमाना है मगर वही जुग जमाना में हम नहीं जाए वाला छी बिना हम दहेज सबसे के अलग छी सुन ना पहिले बिना दहेज कथी सुनियो क्या के बिना दहेज के कहै छै बियाह शादी नहि होय आइ के डेट में देखै छी कि नहि दुनिया के जे नहीं होय है केकरो मुदा हम कह के देखा देबै इतिहास है ना इतिहास के हम पलट देबै की बुझलिए सुन ना जल्दी से जे है कन सब कुछ भऽ भऽ गेलो तैयार तऽ छिते छै आगे तो तोरा की लागे हो कि हम हाट बाजार के खस्सी बकरी नजर आबै छौ कि कि कहूँ पर केकरो पसंद कऽ के कोई भी खरीद ले तो सुन हम कान खोल के तू सुन ले एगो बात जे दहेज के लोभी रहतै दहेज मांगतै ओकरा से हम कहियो नहीं कभियो शादी नहीं कऽ सकलियो हम बात किया नहि बुझै छी से हम कहऽ। सबटा बुझै छियै सुन पहिले तू हम कहि देलहुँ ने तोरा कि हम कभियो ने बियाह कऽ सकली हन ई बियाह तू कुटुम के बोलेली हन तऽ तोरा ज्यादा शौक तू सुन तोर पसंद के हम कपड़ा पहने छियो कि नहीं सूट सब हाँ पहले तऽ आँय? छै। तऽ तू एना ही तोरा पसंद होना तऽ तू तू अपने देखा ले जो तू अपने बियाह करिया देखी तो ज्यादा शौक होता मुदा हम नहीं जाए वाला छी की कहिए हम तऽ पागल भऽ जायब हमरा एकरा समझाबै हियै तऽ समझाबैत हम थाकि गेलियै आँय दूरा पर कुटुम आयल है आ तैयो जे है ई बात आयल है, आयल है। यार तऽ हम कथी करियै जे बेइज्जती तू भऽ डरिया हम नहीं डरे वाला छियै की बुझलही जे हमरा बेइज्जती केहन केहन कुटुम के हम अपने यन्नी यन्नी कऽ देबै। देखै छी नाश्ता पानी के सब व्यवस्था केने छी, हमरा जे है बेइज्जती कऽ के रखि देबै। आ बाबू के फोन हेतै तऽ हम की जवाब तऽ की कह की तोरा हम अथी में झांसा में आके हम अपन जिंदगी बर्बाद करू की? हम आबै छी कनि नाश्ता पानी के व्यवस्था करके। ठीक छै बौआ, जाउ जाउ। कक्का हँ यो अंदर सुनै छी जेना लगे है माय बेटी कोनो बहस कऽ रहलै हन। अरे कनि जोर से कह ने, हमर कान बहीर अइ, नहि बुझै छी। यौ कहलहुँ की हँ अंदर जेना लगे है माय बेटी कोनो बहस कऽ रहलै हन, सुनै छी बियाह नहि करब की नाम करब। बियाह करब कहै छै? नहि करब। नहि करब कहै छै? हँ। आइ तऽ तू केना जान गेलही? हम कनि सुनबे केलियै हन। सुनली हन? हँ। अरे हमरा कान बहीर ओतेक सुनेबे नहि करैया, तऽ तू हमरा मने भीतर क्या बात सुनली? हँ हँ हँ। आइ तऽ भीतर मे किछो होइ छै, दोसरो कोनो बात होइत हेतै ने, तऽ तू फट दऽ तेसरे बात सोचि लै भऽ छी। सकै है कनिया हमर कान देखल बजैत हेतै। कनिया देखल पहिले, कनिया देख ने ले केहन छै। अच्छा बियाह तऽ मतलब जे अरे रुपैआ पाइ नहि देतै तऽ ओहिना थोड़े बियाह, फोकट मे आइ काल्हि बियाह होइ छै। अच्छा ठीक छै। यौ सुलिंदर बाबू, की भेलै यौ? की यौ कहाँ छियै? नाश्ता लऽ के महाराज लड़की उड़की देखेबै ने? हँ, देखा। ये तैयार भेल है कनि। तैयार होइ हँ है? बुला दै छियै। कखन से तैयार? आयौ, करू ना पहिले। रे नाश्ता पानी से पहिले हमसब लड़की देख लितहुँ ने। हँ ई तऽ पाछुओ हेतै। बुला दै छियै अखने। हँ? ओ लड़किए के देखा दियौ ने। पहिले हमरा के लड़की देखा दितहुँ तहन ने की कहै छै नाश्ता पानी करितहुँ। कपड़ा कपड़ा चेंज करे कनि तैयार। अच्छा जब तक चेंज करे हेतै जब तक की करबै, तैयार हो नाश्ता जाउ। करू। नाश्ता सब करू ने, नहि करब तऽ हम उठैली यौ। ए तू सब कर ने, हमरा लिअ हम उठैली आब। आब तू दुनू जे घुचुर घुचुर करत ई बिस्कुट कतऽ वाला छियै हौ? ई हमरा तऽ दाँत दुखाइया, एहिमे दाँत से तोड़ल पार लगतै? हँ खाउ ने, खाउ ने। देखी ने बौआ, कनि खा के दाँते देखी। टूटतऽ ने, कुछो तऽ टूटतै ने, या तऽ बिस्कुट दाँते तोड़वा लू। दाँत टूटतै। दाँते टूटि जायत बिस्कुट फेर केना खायब? खा के देखब तऽ पहिले केहन छै। अखन तऽ नहि ने केओ छथिन तऽ अपना मे बतियाइ छै। एनाहिते टूटि जाइ है। एनाहिते टूटि गेलै? टूटि गेलै। माय गे एतेक देर भऽ गेलै, ओ सब औताइ है जाय ले, कखन जेतै छौंकी? फेर भेज दै छी, नाश्ता पानी करवा देने ने। हँ नाश्ता पानी करवा दियौ। भेज दै जल्दी छी, कनि जल्दी भेज दै छी, कनि बाप जल्दी। भेजै छी। देखै छियै विदाई देखी की कहि रहल छी भाई। आगे किछो कह, हम तोरा पहिले ना कहै छी सुन। आगे जे लोग दहेज जे ओते मांगे है उ लड़की के की कदर करते? अभी देखे छी एक पर एक मोबाइल पर दहेज के बिना लड़की का मौत, दहेज के लोभी लड़की का मौत, वैसन हो ये करा। सुन आगे गरीबे आदमी रह लड़का रह, वो अगर दिल से प्यार करता तो वो गाछ तरकते मन में तो ओकरा साथे हम खुश रह सकै छी। लेकिन बड़ा महल के लड़का रहते, हवेली रहते या उ दहेज के लोभी रहते, हम ओकरा से किनो नहीं बियाह कऽ सकबै। बात सुन। अब सुन तू कहै छी जा जा हम जेबै, एके बात पर जेबै हम एहने बात कहबै सरदुआ के कि बस कोई लड़की वाला से दहेज लेना भूल जेतै। की बुझलियै? हाँ हमहूँ ओते पुराना मॉडल के नहीं छी, पुराना जमाना के पुराना आदमी। हमर बात के बुझी, बुझली कि नहि? देख आ तोरा जे करे के छै कर, की बुझलियै? तोरा बात पर हम नहि उलझाय वाला छी, कहलकै नहि कर। हम जे है कम एते करै छी आ सोचै छी कि नहीं तो अपना बेटी के बियाह कऽ के जान के हौला करू, छुटकारा करू, बेटा है कपार पर चढ़ल। आइ हमर बेटी बात के बुझे ला तैयार नहीं भेल है। हे बाबू हे ठीक से जवाब दिअ, कोनो बात कुछ तऽ नीक से ओकरा कहि बताइए। हाँ के हम ओते भी बेवकूफ नहीं छै जे तोरा उलझाय हम छियौ, नीक से जवाब देबै। चल तू जा छकरा के हमर हमर घर देखे ले हम डरबे न करता, तू डेरा छक कर कर। हम जेबै केना ओहि बीच में दुनू भाय हम हम जो ना तू ही देखा लिया नहीं देबा। केहन बात करै छी? हाँ बड़ नीक बात करै छी। चल बाबू ने है जा आराम से बात करिए। ये तो हम अकेले जेबै, चल तू आ ना। चल आगे बढ़। सब ऊपर लगल। बैसू बैसू। खूब खुश रहू। बैसू बैसू। बैठ जा बैठ। बौआ औ बौआ, हाँ। अरे हम कनि कम सुनै छी, तू ही पूछहक ने। अहाँके नाम की भेल? नाम हाँ अच्छा एहन जवाब देबो, एहन जवाब देबो कि तू जिंदगी में दहेज के लोभी के अपना दिमाग से निकालि दे। नाम हाँ नहेने छी कन एना एना के कहै छै रे बौआ। नाम पूछलियै हँ तऽ कहै छै नहेने छी। बाप रे बाप, केतबो सिखेलियै तऽ हमर बात के नहि बुझलकै। ई छौरी भंडूल कऽ देतै। लागै नहि है हमरा जे छै रिश्ता करऽ देतै हमरा पक्का। पढ़ल कते छियै? पढ़ल हाँ एतऽ से लऽ के बाजार तक। हम तऽ बीए पढ़ितहुँ अखन। बौआ आरो कुछो पढ़ने छियै? हाँ बहुते पढ़ने छियै। की सब? कहली की हाँ स्कूल से लऽ के हाँ। आरा खद्दा गाछी बिरछी सब पढ़ने छियै। अच्छा। और उहो से नहीं, और ये कुर्सी से लऽ के वेंटिलेटर तक हम पूरा पढ़ने छियै, आयल गेल सब किछु हम छियै। ओ हमरा तऽ लगैया बताह तऽ नहि हो। और हमरा तऽ कुछ समझे में न अबैया। तऽ ई कनिया केना के हम मतलब कुछ बुझिते ओ तऽ नहि बचि छी, गेल तोर नाक पुछलियै बरन कहाँ जे कते बुझै छै। पढ़ल छै तऽ एना के केना हँ तऽ हमरा तऽ आँखि नाक मे नहि घुसि गेल। नाक के देखऽ पड़ि गेल जे की हेतै। आइ तोरा आरके की पता कि हम एगो खेल खेलै छियै। अरे बता के तऽ नाटक करै छियै, बता समझतै शादी तऽ होतै नहि। दहेज लेता आ बुलेट गाड़ी लेता, केहन दहेज हम देबै कि खाली मुँहे लागल जवाब देबै। तू चल ने, कहाँ चलबै तू? चलबै डायरी डायरी तऽ हम चलबै पाते पाते। नहीं गे ई सब तो एकरा बता समझ लेते, बियाहो नहीं होते ना में। समझा के एकरा भेजने छी सब कुछ लागे ओकर हमरा जाने दुर्गति बुझ के करा करे देतो हमरा तोरा बाप से। एते समझलिए हम, आइ बुझलक के हम नहि, बुझलियै कि नहि? कक्का हँ हम दिए एक बेर धक्का। है तू की देबही रे? तू धिया पुता छै, चुपचाप बैठ रह, हम बतियाइ छी। हाँ बतियाब ने, बतियाब। हमरा तऽ बेइज्जती भेबे बौ- केलै, तू भए जा। रे हम एक बेर पूछ लियै। पूछ लियौ। बचिया, हाँ ये बचिया, ई के हेता अहाँके? इहो खेत ता। अब तऽ भऽ गेलै बर्बाद। बर्बाद कोई जे कहलकै सएह टा उएह केलकै बात, बुझलिही? हमर बात के एकोटा मोजर नहि केलकै। ई लड़की बताह बुझाइ हमरो छै। सबके तऽ हमरो सएह उहे बुझा बुझाइया। रहल है। हमरा तऽ बुझिया चुपचाप एहिठाम से घसकि ले, नहि तऽ हाँ। इज्जत नहि बचतो। एहन कनिया लऽ जायब घर संसार बर्बाद भऽ जायत। हाँ की हाँ तू की कहै छै बौआ? ना, तू हम की हम कहै हमहूँ छै? इएह हम कहै तऽ छी। इहे कहै छी चाचा। तू जे लऽ जेबही हन से भौजी तोरा नीक बुझाइ छौ? नहि हमरो नहि बुझा रहल है। अरे अहाँ सब हमरा बता समझै छलियै कि बुड़बक है, हम बता नहि छलियै, बुझलियै? नाम हमर छमकी होला और ई हमर भाईजी छ भेलखिन, और हम बी ए तक पढ़ल छी, और 5 लाख रुपया लेबै दहेज तऽ एनाही जवाब मिलत। आहो चाचा, हाँ हम तऽ कनिया तऽ बड़ा पढ़ल लिखल है और हो। हमरा तऽ बढ़िया हम बुझाइ सब तऽ मूर्ख बुझलियै। तू जे तू है ने दहेज के तू लोभ करै छह ना। हाँ तोरा बौआ कनिया पसंद पड़ल भौजी? हाँ पसंद है। भैया का जे से मैट्रिक फेल भऽ गेला, हाँ। बीए तक पढ़ल है। हाँ ठीके छै। आ दहेज के चक्कर में रह गेला तऽ करा शादी ठीक ठाक अरे है। बौआ एगो बात बुझलही? आब कहि दियौ हुनका समाज जे बियाह करब दहेज उहेज कुछो नहि लेब। हे दहेजी तहेजी के छोड़ने दहेज तऽ गोली मार। हमरा तऽ समधिनियो जवान बुझाइया एकदम देखै मे। बुच्ची, हाँ हे बुच्ची, अहाँ जाउ, बुझलियै? अच्छा ठीक छी। खूब खुश रहू। तब बच्चा हमरा सबके तऽ लड़की पसंद भेल, दहेज तहेज के छोड़ि दे, किछु नहि तोरा से लेबो, बुझलह कि नहि? आगा डेट जे छै ने फोन आगा- पर बता देब। फोन पर मे हमसब बता फोन देबो। पर बता देब। खाना पीना खा लेती है से नहीं? खाना उना भेलै ने, आब भऽ रिश्ता गेलै, जोड़ेतै आब। भेलै। ई तऽ भए गेलै, आब तऽ रिश्ता जहन फिक्स कए लेबै हमसब तहन तऽ खान पान तऽ हेबे भेलै, करतै। नाश्ता भेलै, हमसब भरि चलै पेट छी, भऽ गेलै। बुझलियै? अहाँ सबके विदा आ कऽ फोन पर मे ठीक छै, ठीक सब बात बता देब, कोन दिन बियाह शादी के दिन ठीक करब। ठीक ठीक है, छै, हमसब चलै छी, बुझलहुँ? ठीक है, राधे राधे। राधे राधे। राधे राधे। देखली हमर दिमाग तोरा इहे से कहै छियौ आगे दहेज के लोग के पढ़ के कि बियाह शादी नहीं होई है कन। और सुन किया न होते बियाह आगे अभी के समय में गरीब लड़की के हो सकले हन, की बुझली? आ तू रहिया डराइत। हमरा तऽ करे डर से धक धक करै छल। हाँ तोरा ओनाही डर से हो। करे धक धक करै छल, बुझलियै कि नहि? लेकिन सब कुछ तोरा होशियारी के कारण आइ हमहूँ जे है कि 5 कट्ठा 10 कट्ठा आइ हम तो दिमाग नहीं लगैती जाओ, अपन बुद्धि काम नहीं रहती। अगर तू पढ़ेली नहीं खेली कथी ला हाँ ये दिन देखे खातिर? नहीं से तऽ तू ठीक केला। हम तो एते अगर नाटक नहीं करतिए रहे हाँ। ताई बियाहो नहीं होत के देखली मंगनी में बियाह हो गेली, तोर दहेजो बचि गेलो, बुझली? ठीके कहै छै तू। हाँ आ सुन ना, आँय? कहै की की? बुढ़बा जे एगो छलो हाँ। से की कहै छल समधिनियो है कन जवान, तोरो बियाह हो जेतो। वो अहाँके बेटी कहि दो महा।